नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना कर्ण। समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रसंग सँ। नेपाल में थप 68 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3135 टा पीसीआर परीक्षण में 54 आ 1794 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 14 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना कोरोना के कारण थप 2 गोटे के बीतल 24 घंटा में मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,947 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 538 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल छनि। अखन नेपाल में 6,461 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत विकास आ सुशासन के लेल जनप्रतिनिधि आ कर्मचारी बीच के समन्वय आवश्यक रहल जिकिर केने छनि। महोत्तरी के बर्दिवास में आयोजित स्थानीय सब के लेल नव प्रवर्धन साझेदारी कोष आईपीएफ कार्यान्वयन संबंधी अभिमुखीकरण कार्यक्रम के संबोधन करैत मुख्यमंत्री राउत जनप्रतिनिधि आ कर्मचारी सब बीच समन्वय आ सहकार्य नहि भेल धरि विकास आ समृद्ध संभव नहि रहल तर्क केने छनि। जनता के आवश्यकता आ मनोभाव बुझ जनप्रतिनिधि एवं कार्यान्वयन प्रक्रिया के जानकार कर्मचारी सब बीच तालमेल बाद मात्रे प्रदेश विकास आ सुशासन में आगा बढ़त हुनकर कहब छल। स्थानीय तह सबके आर्थिक सबलीकरण के लेल सरकार अन्य नव प्रवर्धन साझेदारी कोष विकास आ सुशासन के साथे तीनू तह के सरकार बीच समन्वय आ सहकार्य के कोषे ढुंगा साबित हैत ओ विश्वास व्यक्त केलथि। प्रदेश तथा स्थानीय शासन सहयोग कार्यक्रम के निर्देशक एवं मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय के सचिव शिवनाथ पौडेल के अध्यक्षता में भेल उक्त कार्यक्रम में महोत्तरी, धनुषा, सिरहा, सप्तरी के स्थानीय तह के प्रमुख, उप प्रमुख, कार्यकारी अधिकृत, योजना शाखा के प्रमुख सहित के सहभागिता देखल गेल छल। मिथिला मध्यमा परिक्रमा रवि दिन रामायण कालीन स्थल मटिहानी में पहुंचल अछि। शुक्र दिन भारत बिहार के कल्याणेश्वर स्थान में 15 दिन परिक्रमा के लेल यात्री सब संकल्प ल क शनि दिन गिरजा स्थान पहुंचल छनि। मिथिला के ऐतिहासिक, पौराणिक आ धार्मिक आस्था के धरोहर रूप में समेत रहल 15 दिने मध्यमा परिक्रमा बृहस्पति दिन से शुरू भेलो पर शुक्र दिन कल्याणेश्वर में संकल्प लेने बाद औपचारिक रूप में शुरुआत भेल अछि। एहि परिक्रमा में 133 किलोमीटर के पद यात्रा में नेपाल आ भारत के विभिन्न स्थानक बड़का संख्या में साधु संत आ गृहस्थ आश्रम के श्रद्धालु सभक सहभागिता देखल जाइत अछि। प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर धाम के अग्निकुंड से किशोरी जी अर्थात माता जानकी आ कचुरी मठ से मिथिला बिहारी भगवान रामचंद्र के दूटा प्रमुख डोला के नेतृत्व में मिथिला मध्यमा परिक्रमा बृहस्पति दिन से शुरू भेल छल। फागुन कृष्ण पक्ष के औसी में धनुषा के ठेरा कचुरी मठ से भगवान राम आ जानकी के डोला सहित परिक्रमा बृहस्पति दिन से शुरू भेल अछि। परिक्रमा में सहभागी क्रमश फुलहर यानी कि गिरजा स्थान होइत महोत्तरी के मटिहानी, जलेसर, मडई, ध्रुव कुंड, कंचनवन, पर्वता, धनुषा धाम, औरही, बिसौल, कल्याणेश्वर आ फागुन पूर्णिमा के दिन जनकपुर आबि कऽ अंतर्गृह परिक्रमा पश्चात ई समापन कयल जाइत अछि। धनुषा में गोली प्रहार से एक गोटे युवक घायल भेल छनि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 19 में शनि के राति गोली चलला से 18 वर्षक मुकेश मुखिया घायल भेल छनि। कमला नगरपालिका 8 घर भेल मुकेश जनकपुर धाम 19 शिवपुर स्थित मामा के घर में रहैत आयल छलनि। हुनकर मामा भोगी मुखिया संचालन केने किराना दोकान में 5-6 गोटेक समूह बातचीत कर रहल समय अचानक हुनका ऊपर गोली प्रहार भेल। धनुषा प्रहरी के प्रवक्ता एवं डीएसपी जितेंद्र बसनेत जानकारी देने छनि। दाढ़ी में लागल गोली मुखिया के गर्दन में जाकर अटकल बसनेत जानकारी देलनि। हुनका राति इलाजक लेल काठमांडू पठाओल गेल प्रहरी जानकारी देने छनि। हुनकर ऊपर पेस्तोल से गोली प्रहार कयल गेल प्रहरी के कहब अछि। तहिना पेस्तोल बरामद भ चुकल आ गोली प्रहार केनिहार के सेहो पहिचान खुजल डीएसपी बसनेत जानकारी देलनि। गोली प्रहार केनिहार के खोजी भ रहल आ घटना संबंध में अन्य अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। सरलाही के रानीगंज में रवि दिन दोपहर पूर्व पश्चिम राजमार्ग कात में शंकास्पद अवस्था में बेवारी से लाश भेटल अछि। लालबंदी नगरपालिका 17 रानीगंज स्थित कालीन चौर पुल के पूर्व दिस नाम बतन खुजल नहीं सकल पुरुष के लाश भेटल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग के कात में उत्तर दिस भेटल बेवारिसे लाश के परिचय खुलाब अखन प्रयास भ रहल इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी जानकारी देलक अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग में आवत जावत कर रहल आदमी सब लाश देखने बाद प्रहरी के खबर केने छलनि। मृतक के गर्दन में चोट तहिना घटना एहि संगे शंकास्पद रहल अछि। घटनास्थल में जिला सँ फोरेंसिक टोली आ प्रदेश प्रहरी कार्यालय सँ तालीम प्राप्त कुत्ता आनल गेल लालबंदी के प्रहरी निरीक्षक निर्मल थापा जानकारी देलनि। शंकास्पद रहला सँ जिला प्रहरी कार्यालय एसपी कृष्ण प्रसाद सेहो घटनास्थल में पहुंचल छथि। नेकपा माओवादी केंद्र के केंद्रीय समितिक बैसार स्थगित भेल अछि। रवि दिन दिनक 2 बजे के लेल 32 पुतली स्थित अनुपम फूडलैंड में बजाओल गेल केंद्रीय समिति बैसार अंत में आबि कऽ स्थगित कयल गेल अछि। बैसार के तैयारी नहि पुगलाक बाद बैसार स्थगित कयल गेल जानकारी देलनि तऽ नेता सब बीच पदाधिकारी चयन के विषय में मतभेद कायम रहला सँ बैसार स्थगित कयल गेल अछि। शुक्र दिन शुरू भेल माओवादी केंद्र के केंद्रीय समिति बैसार में पहिल दिन अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड आ नेता नारायण काजी श्रेष्ठ संबोधन केने छलथि। संबोधन के क्रम में नेता श्रेष्ठ एमसीसी पास करब में पार्टी केने सहयोग के आलोचना केलथि, मुदा अध्यक्ष प्रचंड एहि के बचाव केने छलनि। रवि दिन के बैसार में सांगठनिक विषय में छलफल होब कार्यसूची समेत रहल छल, जाहिमे केंद्रीय कमिटी के पूर्णता देब, पदाधिकारी चयन, स्थानीय आ पोलिट ब्यूरो गठन करबाक सेहो बात रहल छल। रौतहट में भेल सवारी दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु भेल संगे एक गोटे गंभीर घायल भेल छनि। जिला के बीरनगारा माधोपुर सड़क खंड के धोबियानिया स्थित शीतला माई मंदिर आसपास शुक्र के अबेर राति भारतीय नंबर के स्कॉर्पियो के टक्कर से साइकिल में सवार माधोपुर के 37 वर्षक सुरेंद्र पंडित के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में माधोपुर के सुरेंद्र शाह कानू गंभीर घायल भेल छनि। सरलाही के खैरवास रौतहट के गरुड़ा जा रहल WB 40 Z 3820 number के भारतीय स्कॉर्पियो गरुड़ा से माधोपुर दिस आबि रहल साइकिल के टक्कर देने बाद दुर्घटना भेल छल। साइकिल के टक्कर देने बाद स्कॉर्पियो सेहो खेत में पलटल बाद दुर्घटनाग्रस्त भेल अछि। तहिना खेत में पलटल स्कॉर्पियो से पिचायल साइकिल चालक सुरेंद्र पंडित आ पाछा सवार शाह गंभीर घायल भेल छनि। गंभीर घायल भेल दुनू गोटे के इलाज के लेल गरुड़ा स्थित ग्रांडी अस्पताल में लऽ जाओल गेल छल, मुदा अस्पताल के पहुंचलाक बाद किछे देर में चिकित्सक हुनका मृत्यु भेल जानकारी देने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा जानकारी देलक अछि। संगे दुर्घटना में गंभीर घायल भेल ग्रांडी अस्पताल गरुड़ा में हुनकर इलाज भ रहल अछि आ टक्कर देने सवारी चालक प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में रहल अछि। साइकिल के टक्कर देने स्कॉर्पियो प्रहरी के नियंत्रण में रहलो पर चालक एखन फरार रहला से खोजी कार्य भ रहल प्रहरी जानकारी देने छनि। टक्कर देने स्कॉर्पियो सरलाही के खैरवा महू अरबा के बिगू राय यादव के रहल प्रहरी जानकारी देलथि। प्रतिनिधि सभा कार्य व्यवस्था परामर्श समिति महाअभियोग सिफारिश समिति बनाबऽ में सहमत भेल अछि। नया बानेश्वर में बैसल समिति बैसार से प्रधान न्यायाधीश विरुद्ध पड़ल महाअभियोग प्रस्ताव के आगा बढ़ाबऽ लेल सिफारिश समिति बनाबऽ सहमति जुटल अछि। दल सब संग नाम लेबऽ आ दल सबके सिफारिशे से आयल नाम समिति में राखि कऽ समझदारी बनल सांसद सचिवालय प्रवक्ता रोजनाथ पांडे जानकारी देने छनि। सिफारिश समिति गठन भेल बाद जल्दी कार्यविधि बन आ वएह आधार में 3 महीना भीतर समिति प्रतिवेदन बुझाइत पांडे जानकारी देलथि। तहिना बैसार के सहज रूप में आगा बढ़ाबऽ विषय में सेहो छलफल भेल हुनकर कहब छल। मतदान में अनियमितता भेल बाद नेपाली कांग्रेस 12 जिला अधिवेशन से नेतृत्व चयन के प्रक्रिया स्थगित केलक अछि। नेतृत्व चयन के लेल शनि दिन भेल मतदान सेहो रद्द कयल गेल अछि। नेपाली कांग्रेस 12 जिला निर्वाचन कार्यालय विज्ञप्ति निकालि कऽ मतदान में व्यापक अनियमितता आ अमर्यादित सृजना स्थिति भेलाक बाद मतदान के संपूर्ण प्रक्रिया दोसर सूचना जारी नहि भेल धरि के लेल रद्द केने जानकारी देलक अछि। मतदान के मिति तय करऽ निर्वाचन कार्यालय में बैसार समेत बजाओल गेल अछि। परसा से सशस्त्र प्रहरी कटुआ पिस्तौल आ लागू औषध चरेस बरामद केलक अछि। परसा के छिपहरमाई गांवपालिका सिकटाल पुल स्थित से 1 थान कटुआ पिस्तौल, 1 थान गोली आ 2 पोका लागू औषध चरेस बरामद केने सशस्त्र प्रहरी मध्य प्रदेश के प्रमुख डीआईजी गणेश ठाडा मगर जानकारी देलथि। भारत दिस पैदल जा रहल व्यक्ति सशस्त्र प्रहरी गश्ती टोली के देखने बाद पिस्तौल आ चरेस ओतहि फेंक भागल प्रहरी जानकारी देने छथि। नागरिकता मांग करैत नागरिकता विहीन सब शनि दिन विरोध प्रदर्शन केने अछि। नागरिकता विहीन संघर्ष समिति नेपाल के आयोजना में नागरिकता विहीन समूह धनुषा के ढलकेबर में प्रदर्शन केने छल। जन्मसिद्ध नागरिक के संतान के वंशज के आधार में नागरिकता देबऽ लेल मांग करैत ओ सब 7 दिने आंदोलन शुरू केने अछि। शनि दिन आंदोलन के पहिल दिन नागरिकता विहीन संघर्ष समिति नेपाल के केंद्रीय संयोजक इंद्रजीत साफी के नेतृत्व में नागरिकता मांगैत सड़क में रैली निकालैत प्रदर्शन कयल गेल छल। ओ सब ढलकेबर स्थित पूर्व पश्चिम लोकमार्ग में धरना दैत किछु देर राजमार्ग पूर्ण रूप से अवरुद्ध सीमित कयल गेल छल। प्रदर्शन में सहभागी सब संविधान के धारा लागू कर, संघीय सांसद मुर्दाबाद, संघीय व्यवस्था खारिज कर, नहीं तो नागरिकता विधेयक पारित कर, गैर नागरिक बनाब नहीं पैत, पहचान छीन नहीं पैत, जन्मसिद्ध नागरिक के संतान के वंशजक आधार में नागरिकता दे लगायत के नारा सहित उल्लेखित प्ले कार्ड लऽ कऽ सरकार विरुद्ध जोर तोड़ से नाराबाजी केने छल। नागरिकता के मांग करैत बेर बेर तीनू तह के सरकार के ज्ञापन पत्र बुझेलो पर कोनो सुनवाई नहीं कयल गेल आ एहि संगे बाध्य भऽ कऽ अपना सब के आंदोलन में उतरय पड़ल हुनकर तर्क छल। नेपाली कांग्रेस के सप्तरी जिला अधिवेशन विवाद के कारण स्थगित भेल अछि। रूपनी गाउँपालिका स्थित औद्योगिक क्षेत्र में शनि दिन भेल निर्वाचन में विवाद के बाद मतदान स्थगित भेल अछि। करीब 600 मत खसल बाद विवाद सृजना भेल छल। वएह क्रम में हाथ पात के स्थिति अयलाक बाद मतदान स्थगित कयल गेल अछि। संस्थापन पक्ष के कार्यकर्ता नकली मतदाता पठा कऽ मत देबाबऽ लागल कहैत संस्थापन इतर समूह मतदान में रोक लगाब जिकिर केने बाद विवाद सृजना भेल छल। विवाद के क्रम में किछु मतपत्र फाटल संगे विवादक क्रम में 200 मतपत्र समेत हरायल निर्वाचन समिति जानकारी देने अछि। प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल संस्थापन इतर के नेता तेजूलाल चौधरी संस्थापन पक्ष नकली मतदाता से मत देबाबऽ लागल संगे धांधली करऽ खोजने हुनकर कहब अछि। अहिना खुला ठाम में निर्वाचन केला से ई समस्या देखल गेल केंद्रीय सदस्य समेत रहल संस्थापन पक्ष के नेता दिनेश यादव के कहब अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के पहिल दिन रवि के सोन प्रति तोला 2000 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन व्यवसायी महासंघ के अनुसार रवि दिन छापावाल सोन के दाम 2000 रुपया से बढ़ि कऽ 1,01,900 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। एहिसँ पहिने बीतल शुक्र दिन छापावाल सोन तोला के 99,900 रुपया में कारोबार भेल छल। अहिना रवि दिन तेजाबी सोन के दाम तोला के 1,01,400 रुपया में कायम भेल महासंघ जानकारी देने अछि। चांदी के दाम सेहो तोला के 35 रुपया से बढ़ल अछि। शुक्र दिन 1,380 रुपया में कारोबार भेल चांदी रवि के बढ़ि कऽ 1,415 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना कर्ण विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।